देखै छी कोइ निकलै छै घरसँ मरै छियै एहि सबमे दर्द करैए गो ऐठैए मुलकऽ कने दर्द करैए सबसे हे भगवान लाइयो चलऽ भगवान दुनिआसँ हमरा उठा कऽ लऽ चलऽ चिड़ैए गो बगा लगैए कोइ नहि देखैवला आ कमेला धान जखन खाइ छै सबटा गरजै छै हमरा कोइ नहि ताकै छै गो बाबू। गो गो छाती दुखाइए डाँड़ पीठी से एकदम चीरना चलि जाइए ई पजरा नहि कोना पाकुर कए लैए ए जनकपुर वाली एगो नहि जीबै गो एगो बाबू गो my कथी भेलियै? फेर बुझाय टुनकी वाली बुढ़िया कनकनी शुरू भऽ गेलै एगो कनकनी जोर भए गेलो चिरै छौ एना के फाड़ै छौ हाँ तऽ ऑपरेशन करा देबै कहीं दिन दम धरो आ सुनो एगो बाबू घर खुलले है कनी देखैत रहब अबै छी दुआरि दिस से एगो बाबू हमरा आइ रोग सक छौ जब घर देखबो हम मरै छै दर्द से बेचैन भए गेली एते धन सम्पत्ति की भेलै दए के सबटा के खिया के पोसि पालि के की तोरा आरके जे छै ने जहिना लोग बगैर तरकारी से नहि खाइ छै तहिना तोरा आरके हरदम खैरे चाहिए कतऽ से ओते खैर आनबै पैसा कौड़ी के समस्या छै कमती में दुख बुझी नहि तोरा आरके ये गुलटनवा के बाबू कथी करै छी ये मुँह देखै छियै ये मुंह देखै छियै ये हँ मालदार के मुँह देखै छियै अहाँके माय देखै छै अंगना में आवाज नाटक पसारने की ना? कनकनी ऊपर भऽ गेलै बुढ़िया के फेर जौन ये गोड़ हाथ दाबि देबै ये देह दबा दै छै बुढ़िया के हम कोन ठोठरिया पकड़ के दबा दे हमरा बुतरी हो जाओ करू अपना माई के सेवा तऽ लिअ अल्हुआ कथी मतलब बात बुझलियै बुढ़िया के कथी एहि 10 दिन मे जे छै बुढ़िया के हरियरी आबै वाला छै कथी हरियरी आबला है 16,000 ये के दीदी के दीदी बाप रे ये बाप। केना क्या ना हाँ तोरो ये तू हमरा से केना ये 60-70 बरिस जे भए जेतो हरियरी तो चक चक चेक ये सुने ना बुढ़िया के पेंसिल आवला है की? हाँ ये बुढ़ी दादी बात बोली गल सुगा हमर ये हे बुढ़िया खैर छा दोकाने करियो बुढ़िया के तो तरुआ भुजवा दू चारिटा आलू के बैगन के रामझुनी के तुतरुम के तरुआ भुजवा सुने ना माँ के ना बड़ी जोर से डांट दिलियै ये अरे जा डांट देलियै ये हाँ बड़ी जोर से अखनी डांटे के समय नहीं छै जाता के समय आ गुड बाप रे गप कते नीक गो आ देखियो बुढ़ा पिल तो हमरा हाथ में आबि गेल ना तकर बाद हमरा अहाँ माँ के हम सेवा उवा न करब जाले तक ढौआ नहीं आयल ताले तक मात्र हम गोड़ दबाई ए मारा मुंह धऽ कऽ जाबे नहि आयल छै ताबे सेवा करू एक बेर बुढ़िया कहै जे एक लोटा पानि लाबऽ कनिया तऽ चारि लोटा दियौ कहै जे बुढ़िया नून लाबऽ तऽ ओहि साँटामे मरचाइयो दए दियौ एक बेर कहै जे टांग दबबै लए तऽ ओकरा मुड़ी तुड़ी देह तेह सब दाबि दियौ हेतै खुश देखियौ हाँ टकरावसँ दुनियामे किछु नहि होइ छै प्यारसँ जग जीतल जाइ छै तऽ जाइए जाइ दिए ये हँ जाइत दियौ तेल होइए तऽ करुआ तेल लगा दियौ आ कहियौ सुनू ना मट्टी तेल सेहो मिक्स कऽ के लगा देबै बुढ़िया के मच्छर न कटतै अरे दिन तब तऽ कन कन ई सब ठीक भए जेतै नहि। बाप रे गप कते निकल सुगा हमर। जाइ छी, हटू। जाउ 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 हटू, हटू। पैसा जे हेतै ने हाँ। से अहाँ लए लेब सबटा सुनलियै। हमरा खैर लए कनि पैसा दए सुन ये पैसा होतै ना तऽ गोर में देखै छी कनिके पतरका पाय ही मोटका कोहरा बनबै दुल्हन पायजल बना हाँ। दे। हाँ जा न एते गो कते नीक गैलो भी गै तोरो कोखि मे देतौ बेटा बेटी तब तोरा बाप से भेंट हेतौ पैसा लेबह ठीक जवाने तऽ एना ख्याल नहि जा मुँह के अलहुआ ताकै छी पैसा कौड़ी नहि छै तऽ कहियै सब कहै छै कनिए लए लेबै पैसा तैयो हम तोरा आर खातिर जे छै से 200 टका खैर लए रखने छी दुबरायल जाइ छै खेतै से नहि अछि ओहिना घाव भए गेलै कहै मलहम लगा देलियै ठीक भेलै ने ओढ़ना ओढ़ि लै छी आ घूर लए बैठ रहै छी झरकबी ना कहैत रहै छी तऽ ले खो खाइ छै खो केहन का देख लेलका चलि गेलै गो बापू कथी ले कोइ दाबि देतै ये माँ। सुनू ने, गेल छलियै देहार पर कनि घुसकू, जाय दै छियै। एगो चिड़ै छौ गो, भरि राति नहि सुतल। टेंशन नहि लू। मारलियै। अहाँके आयरन कैल्शियम के कमी भऽ गेल, ताहि दुआरे गोर में ठेहुना में दर्द भऽ रहल यऽ। एगो यो एगो ई छै। हाँ, टेंशन नहीं लू ना। अहाँके ना एहि बेर ना पूरा शरीर के चेकअप करा देब, जतऽ जतऽ घुटना में, ठेहुना में, माथा में, पीठी में जतऽ जतऽ दर्द यऽ ना, ई बेसी सब छै। छुमंतर। छातियो दुखै छौ। पिलसिन जनी तू ने बूढ़ा पिलसिन बुढ़िया तो तोरा तो हम तोरा हम सेवा करती हूँ। टांग जना जे अभी हमरा जतऽ अबै छी, टांग पकड़ के उखाड़ि के फेंक देती। कनि जोरसँ दाबऽ ने, चिड़ैया हमरा मरै छै। हम गो भरि राति बाप बाप आ राति मारलियै, कोइ घुरि कऽ उल्की मारऽ नहि आबै छै, देखै ने। कोन छै दाबऽ, मारि दै छी बुढ़िया के, चलि जेतै के ऊपरे में एके बेर बिना टिकट कटले, लेकिन हे भगवान, लए चल हमरा दुनिया से। जो कनि मनि ढोआ वाला है से कथी ला हाथ से बेहाथ जाय दी। ओ बाबू, एगो टुनकी वाली बुढ़िया, ही हे भगवान, जेना है जे टुनकी वाली बुढ़िया हमरा तऽ एहने बगहा पड़ल रहे। एगो यौ बगा ले गेलो गो, हम सर बगा लगे। ठीक है, ठीक भेल बगहा। एगो उंगली नहि तोड़ी ने गो। नहीं, तोड़े नहीं छियै, बगहा ठेक के लिए। एगो वाह। टुनकी के बीमारी धैनी रही हरदम बुढ़िया के। एगो आयो हाथ में लग गेलो गो। मुँह में तो लगे ने जब बगहा जे ऊपरे चलि जेबही तू मुँह बाबि के। एगो बगा लग गेलो गो यौ में गो। लाओ माये, आ यहाँ लागे ना सेब, समतोला, गो बाबू अंगूर, गो, अनार, नहि गची ना गो। मौसमी सब कीन के लाबि एगो देब। बाप, एगो छोड़ दे, बगा छूट ना गेलो गो। छूट गेल। हाँ, आ जाइ छियै आइ सरिसो पिसा लै छी माये। अंगना में जे सरिसो राखल है, सरिसो जाइ छी पीट कऽ, सुखा कऽ, ओकरा एकदम बढ़िया से फटै कुटै के बोरा में धऽ के चलि जेबै पिसान में। यहाँ के ना केमिकल वाला तेल से मसाज ना करबै ना तऽ छल्ला कारी भऽ जायत देह में का। जाबे तू पेरेबी पेरेबी ताबे ऊपर चलि जेबै। आई जे बुढ़िया, जे तोरा बूढ़ा पेंशन वाला पैसा के हमरा भनक नहीं लगतो तो तोरा तो हम सेवा ना करतियो, श्राद्ध कऽ देतियो टुनकी वाली बुढ़िया। तऽ धैन हमर घर वाला समय रहितो कहि देलको जे माँ के ना पिलसिम मिले वाला है, बूढ़ा पिलसिम, तो एहि दुआरे तोरा हम सेवा करै छियै, ताहि दुआरे तू हमरा हाथ के ना तऽ जनकपुर वाली तोरा सेवा करतौ टुनकी वाली बुढ़िया। तोरा तऽ जै जै हाथ से तोरा टांग देबै छै ने बुढ़िया, तोरा गर्दन दबा के मारि देतियौ। एक बेर हमरा भोजे भात ना करऽ पड़तै, चौगम्मा के लऽ के है कह देतौ तोर काम। एगो कोना ताकै छी ना उ कथी दिया कहलियै माये? हाँ। कहलियै या कथी के मांस खबै, खस्सी के, मुर्गा के, तो हम वैष्णो आ, छियै, लोकल भगवान। ब्रॉयलर खबै कि घर पथी कथी के फार्म के ब्रॉयलर खेबै कि घर में के ब्रॉयलर खेबै, कथी के मांस खेबै? गए हरा शंखनी गए, वैष्णो छियै हम, जुदाधारी गे। सॉरी सॉरी, गलती से मरै काल मिस्टेक। हमरा पाप दे। माये कहलियै वैष्णव छी ना, तब तऽ अहाँ तऽ नहिए खबी मांस ना, लेकिन सुनो ना, मांस खाई ना हड्डी वाला मांस तऽ कैल्शियम मिलही, ये कनकनी जे है हरहरी गोरमे से ठीक भऽ जायत। हम मरियो जेबो, ऊपरो चलि जेबो, हम तैयो नहि खेबो। मरबो ना बुढ़िया, मरबो ना करी टुनकी वाली। श्राद्ध में जे अर्गासन में जे तो बुढ़िया तब ना तो निमनी हो तू माये। हाँ। कहलियै ई अहाँ मरबै ना, जहिया मरि जेबै तऽ हमरा ई कोरा दऽ देब की माये? अभिये पेर लू। ए माँ, आ ई जे सिकरी छियै, ई कते भरि बाबा बेगा नहि छुबी उ सब हमर गो ले ले। कहलियै सुनू ना, अहाँ भी कमजोर भऽ गेल छी की तऽ ई सोना चानी पहिरने छी तऽ भारी लगैत, आ कमजोर आदमी के तऽ भारी चीज नहि पहिरऽ के चाही। अपने नीक लाउ। अबै तऽ लाउ निकाल ना। कऽ हम अपने बक्सा मे कऽ दए राखबै, हम अपन बेटी के देबै। बुढ़िया मरि जेतै लेकिन ठठरी में पड़ल रहतै लटकल, लेकिन सोना चानी केकरो नहि देतै। हम बेटी लए राखने छियै, बेटी के देबै। सेवा करू हम आ जेवर लेती बेटी? हाँ। आ धान लेलही ने तू? अब बेटी के जे बियाह के लेते जे मुठा दहेज गिन के देली से अपन फाट लगन चल गेल बेटी। तोही गन के देने रही कि ओकर बाप गन रही? ओकर बाप के है, हमर ससुर है ना। तू नैहरा से लाभने रही, हमरा लग कछो ये ये यही आशा हमरा करेला। नहीं नहीं नहीं। नहि करबा तऽ उठि कऽ चलियो जो। नहीं नहीं नहीं, ठीक है ठीक है माई, कोनो बात नहीं, खुश रहू। बूढ़ा पुलिस में मावा वाला है बुढ़िया। दूटा ने पैसा चारिटा एकटा हथियेलियो। बेटी है हमर। कि तोरा लतियेलियो ओहिने पैसा बताई ओ बाप भेल गो जते ई भैंसे सेवा जी न का करे छौ पड़ल तते बुढ़िया। हमरा ई पल आबै छौ दम से गो माये गहना ला गुड़िया ये माँ। इनका गो बाबू एगो नहीं हमरा नहीं घिचू सुनू ना कहली ई गोर ना गोर में के हड्डी दुखाए ना माये। हाँ हम तो कहै छी गोर के कटवा के ऑपरेशन करा लिए। गो ई ओने तऽ अहाँ मारैये बेसी पर दूर लगल चली छै। नहीं छियै, अहाँके गोर के कामे नहीं है। अगर नहीं सेवा करबी तऽ चलियो जो। नहीं नहीं नहीं, जाय देबी की केहन बात कहै करै छी छी? गोर कटा देबो ना अहाँके बराबर गोर दुखाइत रहैया ना तऽ ताहि दुआरे ए ज्यादा गोर दुखाइ ने तऽ गबै छी बढ़िआँ बात। टांगे काटि कऽ ओकर फेंक दे हमरा जाता नहीं पड़तै। नहीं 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 नहीं, अहाँके देखै छी ना पीड़ा तऽ हमरा नहीं बढ़िया लगैया। आब तऽ हम ऊपर जेबे करबै, हम टांग कटा के की करब? हाँ ऊपर से याद आयल माये, कहलियै अहाँके बूढ़ा पेंशन कते के मिली अभी? ओहि पर बड़ सुरता छौ आ सेवा करे के सुरता नहीं छौ। बूढ़ा पिलसिंग पर बड़ सुरता छौ। सेवा तऽ कहि रहल छी ना माये, कते के मिलैया? हम 4 महीना पर 16,000 दै छलै। हाँ डूबि खेपी उठेनो नहि छियै हम, छोड़ि देब की करबै? बैंक के टाका उठा कऽ नहि उठेबै, हाकिमे सब खा लेतै। हम आब ऊपर जायब कि हम जायब टाका खाइ लए? माय सुन ने, हाकिम के तलब दै है आ देखै छी ना बड़ी टोला पड़ोसा के है, अड़ोसनी पड़ोसनी के कर्जा भऽ गेलै, नून तेल वाला ढोआ खर्च होइए ना। आ उ ढोआ जे रहतै ना तऽ कम से कम अहाँके पोता गुलटनमा के स्कूल में जाके एडमिशन कराएबै पड़तै ना। पैसा लोभ है एली हमरा लग में न गमली आब ललचा गेलै ओकर पैसा हमरा उठबै थोड़ लए। ना लोभ है गमली पर पैसा आब ललचा गेल छै ने, एहि 4 दिन में उठतै तब तू हमरा लग में एली जो नहीं उठेबै टका टका जो। माय सुन ना, हमरा पैसा के लोभ उभ नहीं है, पैसा ही राखब। कहलिए सुन ना, कोन अकाउंट हव, कथी बैंक के नाम है? सिद्धार्थ बैंक कहै छै, कथी कहै छै सुरतो नहीं है हमरा। सिद्धार्थ, अच्छा। आये माँ अथी चेक बुक पर साइन कऽ के रखै छी कि बगैर साइन वाला? कते हमरा ई सिखबै छै, सब बात पूछै छै, कहबे न करबै। माये छाप चेक के लगबै छी। वही खेपी चेक रहे ने उठै छलै ने, वही खेपी आबैत रहियै पेड़ा में खसि पड़लै, कतऽ ने हरा गेलै। औठा छाप लगबै छी कि साइन माँ? छाप दै छलियै। छाप दे तब तो बुढ़िया सुतल रहता है, औंठा लेबे आ सब चेक बुक छाप मरवा लेबे आ केकरो से भरवा लेबे पैसा हे छोड़ा। भगवान धैन उ सरकार भगवान छलै जाय लगो में एलै है 7 दिन पर हमरा ये लग में टका के लोभ ई सरकार जे बूढ़ा पैसा दै छै ने टका वही लोभ आयल छै, नहि थोड़ा अबितियै ई। आ गमै छै टका ललचा गेलै, आब टका उठायब जाइ छै दूध आबि जाइत देबै दाबि देबै टका उठा लेबै। आ 16,000, आब 16,000 एक बेर 16,000 के एक बेर 2 खेपीके पैसा छै, तब एलै ई हमरा दाबै लए। हे भगवान जाइ छै ककरो संग कए लेबै, चलि जेबै धीरे धीरे उठा लेबै, ओने से ओने दबाइ आर कए कऽ जच्चा के लए कऽ चलि जेबै। नमस्कार, देखियौ पैसा लोभ बूढ़ा पैसा जे दै छै सरकार उठै छै तै लोभ एलै कनि एना एना कऽ दाबै लए तऽ नहि धैन उ सरकार। दर्शक बिन ई जस्ट एकटा कॉमेडी छल, इंटरटेन के रूप में केली, अन्यथा नहीं ली। लेकिन अखनो अपना सबके समाज में एहन तरह के घटना सब होइत रहे, एहन नहीं होबाक चाही कखनो भी। जे वृद्ध काल जे जखन शरीर अपन मतलब पूरा काम करनाइ छोड़ि देत, हम अहाँ समझै छियै कि वृद्ध भऽ गेलै आब ओकर हमरा जरूरत नहि है जिन्दगीमे, लेकिन कहल जाइ छै पुरान चाउर पंथ होइ छै। जे जे माता पिता हमरा सबके जे माँ जन्म देलकै 9 महीना राखि कऽ, तखन भी ओहि माँके हम अहाँ बोझ नहि लगै छी। पूरा जिन्दगी भरके सम्पत्ति अहाँके हमरा दऽ कऽ सौंपि कऽ चलि जाइ है, यहाँ तक जे संतानके जन्म दै है ओहो अहाँके सौंपि दै है। तऽ ताहि दुआरे फर्ज बनै है कि हमरा अहाँके कि माँ अपना माँ से भी ज़्यादा सासके भी माँ सासके मानैके चाही हमरा विचार से। कैलाकिन कि अपन माँ तऽ दोसरके घर विदा कऽ दै छै, लेकिन सासू माँ जे होइ छै अपन जिन्दगी भरके सम्पत्ति और साथमे पोसल पालल अपन 9 महीनामे गर्भमे राखि कऽ एतेक कष्टसँ जन्मायल बेटाके, पालल पोसल बेटाके, होनहार बेटाके अहाँके सौंपि कऽ एहि दुनिआँसँ एक दिन विदा भऽ जाइ छै। तऽ जते दिन रहै एहि अहाँ सबके साथमे एहि धरतीपर ओकरा खुश करी आओर माता पिता खुश रहत तऽ पूरा दुनिया ओनाहिते अहाँके लेल खुशीसँ भेलै। कहल जाइ छै कि मन्दिर मस्जिद भटकि भटकि कऽ की खोजै छै हे इंसान, आ माता पिताके चरणमे छै साक्षात भगवान। तऽ मन्दिर मस्जिदसँ किछु नहि हेतै, आओर माता पिताके पूजा करियौ, सब चीज आओर हर मनोकामना पूरा हेतै। जय मिथिला, जय मैथिल।